पढ़ियो ओम नारायणाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः। ओ जल के पी जाओ, पीनाइ छै, अंदर जेनाइ छै। फेर पुनः जल लिया हाथ के, ओम ऋषि केशाय नमः, पाछा में जल के हरा दियो, जल हाथ के ला लिया। आप कुश धारण करो, त्रिकुशा ऊपर चढ़ के बढ़िया से ले ले लो। नहीं ये कपड़ा नहीं, जे सब ब्राह्मण बेसी हेतै ताहिठाम कुश के अभाव हेतै, जे सब ब्राह्मण बेसी हेतै ताहिठाम फूल के अभाव हेतै, बेलपत्र के अभाव हेतै, दूर से भेटै छै तकर अभाव हेतै। चल जल हाथ के ले जल, जल हाथ के सब उठा लिया, सब गोटा मंत्र जानते छियै। ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतो विवा या स्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरा शुचिः। ओम पुण्डरीकाक्षः पुनातु गंगा विष्णु हरे हरे। शिखा पर हाथ राखू और ओम चिद रूपिणी महामाये दिव्य तेजः तपस्विनी तिष्ठ देवी शिखा मध्ये तेजो वृद्धि कुरुत्वमे। तीन बेर गायत्रियो जप लिया, गायत्री जप के शिखा जकरा नहीं है कम से कम हाथ अवश्य दे देबै, और जपल भए जायत हाथ पर जल लए हाथ कहाँ डाले भऽ हाँ लिया, अक्षत लिया चुटकी में, पर ओम पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं गुरु चासनम। आसन के तौर में लेके छे मंत्र पढ़ के ओम पद्मासनाय नमः, ओम विमलासनाय नमः। आसन के तौर पे लो। सरसों यदि नहीं है तो अच्छा हाथ के लिए पर ओम अपसर्पन्तु ते भूता ये भूता भूमि संस्थिता ये भूता पुनन्तु विश्वा भूतानि जातवेदा पुनीहिमा। सब वस्तु जे आगा में है महादेव सहित सब पर ठीक। निर्मल